बुझक फेर आइ 2 दिन पर जा रहल छै घर। आँय बुझक 4 दिन से इएह लुंगी शर्ट पहिर के गाँवे गाँवे बौआ रहल छी। आँय फेर आइ बाबू बात कहतै, कहलकै एके घंटा में ओ मौगी आबि जायत, आ से देखक ने 2 दिन लगा देलकै। बाबू बाबू कहाँ है बाबू? बाबू छौ? बुझक कतौ नहि देखै छियै। ई देखा गाय के देखा चल छिटा देखै छा, देखै छा, देखै छा। हँ तऽ खैबा से नहि हेतऽ आ झूठे के उधसै छ। 2 दिन से हरियरियो नहि पड़े है गाय सबके, देखै छा हरियरियो नहि पड़े है। कतऽ आखिर बाबू चलि गेलै से नहि छै, कोनो पता नहि चलै छै। बाबुओ रहितै तकर बाद ने, हमरा तऽ डर होइया बाबूके। चलि एला रे लाट साहेब, चलि एला रे, रे चलि एलही। बाजना कतऽ गेल छली? 2 दिन से कतऽ छली? कथी मुँह में गुटखा खाइ छी रे? हैं? थुक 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 पहिले। आब बाज, कतऽ गेल छली? बाबू कमलेश्वरा के बहू नहीं है, जा चले खेती पटबै लए, तऽ उएह कहलकै कि कनि बौआ चलू ने हमरा साथे मार्केट ब्यूटी पार्लर, तऽ चलि गेलियै ओकरे साथे ब्यूटी पार्लर, बुझलक। आ उमरे से उमरे कहलकै कि कनि चलू ने बहिन लगमे रहै कनि डेरा लऽके, ओतहि चलि गेलियै। तऽ ओकर बहिन अरिया खासीके मांस बनेने छलै, 2 टा तऽ पीस खेलियै, बाप रे बाप मजा आबि गेलै बाबू, ए टेस्टी जे बनेने छला मत पूछा। हे उएह खा के आ सुतलियै जे कखन राति भेलै आ कखन भोर भेलै कोनो पता नहि चललै बाबू। 8 बजे भोरमे जाके उठलियै आ तकर बाद कहलियै आब एतऽसँ कहि जायब, तऽ कहलकै कि यौ बौआ खाना पीना खाइए लाब तकर बाद ने जायब। खाना पीना खाइते खाइते 12 बजि गेलै, आ 12 जखन जे बजलै तऽ कहलियै आब चलू। तऽ बड़ सुन्दर आबै छलियै, टेम्पू गाड़ी घोड़ा मिललै नहि, ताहि दुआरे गाछिए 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 फेर कमला सब आबो के हम नैहरा छोड़ि एलियै, आ ओतऽ से फेर अकेले पैदल पैदल अयलहुँ हन चढ़े चढ़े। हाँ ओहिसे की फायदा भेलो? की फायदा भेलो रे सावा? सौसे गाम के मौगी के जे है से तू ठीका उठा लेने छी नैहरा ससुरा पहुंचाबे के। हैं रे रे ओना जे बौआल फिरै छी, हैं एको रत्ती तोरा अपना काम धंधा पर ध्यान नहीं छौ? हैं देखी तो, देखी तो माल जाल ओहिना भूखे टटाइत रहे छै, से एक रत्ती सानी लगा देबही, लगा देबही। 10 लीटर गाय लगै छल दूध, से बिसकि गेल, से बिसकि गेल तोरा चलते। सरबा कही के तोरा पठेने रहियो गहूम के खेत पठा देला तब जे चलि गेला नैहरा, हैं ससुरा करेला ब्यूटी पार्लर। हैं सरबा मारि देबौ हम, मारि देबौ। पान खा लेने छी अखन। हाँ हाँ पान सरबा, तू पान किया नहीं खेबे? 10-20 रुपया कोई दऽ दे हो तऽ वएह पर गैर तारू पढ़ैत रहै छौ। हैं अपने अपने ककरो बात पर जेबे कतौ। हैं तू किया घबराइ छै? किया घबराइ छै रे? सुन ने, कहलियौ हम जाइ छी, उ जे लड़की से नहीं बात करबेने रहै चरौरी वाली, हाँ वएह लड़की से रिश्ता फाइनल भऽ गेल छौ, बुझली? फाइनल भऽ गेल है? हाँ, वएह कहलियौ। हमरा कोनो पता है नहीं है। तोरा पता कतऽ छौ? तोरा पता रहतौ? हैं हुराइट देबौ हम। हैं तोरा पता रहतौ? सर अपने तऽ बौआल फिरैत रहै छै। कहलियौ जाइ छी हम, 2 लाख रुपैआ जे है ने से उठा के अबै छी हम। ठीक है बाबू। आ तबे तू जे है से जते महींस छै गाय छै सबके धो धा के बढ़िया से सानी तानी लगा दिए। आ ठीक छै, बढ़िया से लगा दे। आ जे कोनो के ले सरबा तऽ हम बांस लगा मारि देब हम। घर छोड़ के आब कतौ नहीं जेबा। हाँ आबै छी हम तुरंते। बुझा कर। अच्छा कोई बात नहीं, जा बाबू जा जा। आ भैया एकरो धोइ दै छियै आ तकर बाद ने कतौ जेबै घुमै। हेलो my, कहलियै हम आबि रहल छियनि, आ बुच्ची के बिदागरी कऽ दिहथिन, बुझलखिन? यौ लेमान, एक बात अहाँ कान खोल के सुन लिअ। की भेलनि? अहाँ के साथे तऽ हम अपन बेटी के बिदागरी नहि करब। अरे बा, कियाकि से अहाँ किया? दू मरते हमरा बेटी के नयका गाड़ी पर से गिरा देलियै, ताहि दुआरे अहाँ तेसर के भेजबै तऽ बिदागरी कऽ देब, आ नहि तऽ हम अहाँ के साथे हम बिदागरी नहि करब। हमरा साथे नहि करथिन बिदागरी? नहि। अरे बा, ई की बाजि रहल छथिन? आँय? हाँ कान खोल के सुन लिअ। अच्छा ठीक छै, हम देखै छियनि की। ओए चुनालाल। की राघव भाई, और सब बढ़िया छा? एकदम बढ़िया छियै बाबू। बढ़िया की रहबै, बड़ा टेंशन में हम छी। ए गाड़ी तऽ नवका लेला एकदम, कहियो नवका घुमेबो लेलियै नहि ने गाड़ी, केला हमरा। गाड़ी तऽ नवका की लेबे कोन केलियै। टेंशन में छ? टेंशन ई छै हाँ जे जतियै कनिया के बिदागरी करै लए, तऽ ए गाड़ी जखन हाथ तोरा से सोचे वाला बात है। तो बात अरे अपन गाड़ी रहते वो एके बेर एक्सीलेटर मारते हुरुरा के चल जेते अपना सासू आ कनिया के बैठा के फुटफुरा के चल जेते। खाली अपना तू गाँव। अपने बारे में फचार भेल छै, हमरो बात तऽ सुनबह तब ने। कहाँ के न हो? अरे की भेलै जे तोरा बुझले हन, नया गाड़ी छै, ओते हम सीखल नहि छियै, अनट्रेंड छियै की। कनिया के गेल रही आनै लए की, तऽ गिरा देलियै, 1-2 बेर हमरा से गिर पड़लै। ओ मतलब एक दू बेर तू बैसेने छा कनिया के? हाँ, गिर पड़ले हमरा आ उ से। तोरा उते गिर गेल ह? हम्म। बाप रे। वएह दुआरे हमर सासू माँ कहै छथिन जे हिनका बुते नहि, हम हिनका से नहि करेबनि बिदागरी, कोई दोसर के बजाबो, दोसर आदमी के। मारे भाई। हाँ। तऽ देखा कौन है दोसर गोरा के, है देखा। हम चलै छी। दोसर आदमी के, दोसर केकरा हम देखिए? अरे जब हमर भाय छै तऽ हम केकरा देखिए दोसर के? है तू हैं? हमरा फंसबै छ? हम नहि जाय वाला ते छियै तोरा सासुर, बुझला कि नहि? केहन तू बात करै छै चुनालाल? नहीं, ओ बात ई है कन कि देखा के की जतेक गाँव में मौगी सब ह हम्म। सब भाई हमरे खाली पकड़े है। कन कोनो काज रहे है, बुझल ह? कोनो काज रहत, जेना दोकान में नूनो घटि, घर में नूनो घटि गेलै तऽ दोकान से बौआ चुना लाल आनि दिया। कतौ नैहर सासुर करे के रहता तऽ हमरे कहता। नहीं, उ तऽ साला के बराबर। हम तखने लेकिन जान इहो काम छियै। तोरे करे पड़तौ। हाँ, कियाकि तू हमर हे, छोट हमर भाई बाबू छही। हमर बाबू खिसियाइत रहे कन हम नहि जेबै कसम से, हमरा छोड़ि दे। हे, तू अपने तऽ देख। फेर के जेतै? हमरा के हेल्प करतै? अरे हमर बाते नहि मानि रहल छथिन ओ सब। धू यार, तू तऽ हाँ, हमरा हाँ। असमंजस में फंसा देलक। तोरे जाय पड़तौ, कोई नहि जेतै तेसर। देखक भैया, दोसर तेसर कोई नहि जेतै, तोरे जाय बात इहे पड़तौ। कन बाबू खिसियाइ लगैया हमरा पर, हमरा मन नहि मानैत रहैया, तें हम बेकारे हम घर से निकलै छी भाई। भने कहैत रहे बाबू घरे में बैसल रह। जेबह कि नहि से पहिले बताबह। अब तू अब जिद करै छह तऽ ठीक छै, हम चलि जेबै। अरे खर्चो पानी के टेंशन नहीं ला, बुझल ना? तऽ खर्चा पानी लगबे अरे करता तोरो जेबा। देबो एक्स्ट्रा, तोरो खर्चा देबो। इला 500 रुपया धर। हाँ। आ कतऽ मालूम है हमर सासुर? कतऽ? कतऽ? कोन गाँव? आँय? पैसा पकड़ा देलक, बताइबे ने कर जा बिसरि गेलियै। नोचनीपुर हमर गाँव है। ओ चुलपुतीपुर के बगल में नोचनीपुर? हाँ, ए बाप, हम तोरा पूजा गेल छौ हाथ उम्हर जे? चुलपुतीपुर तऽ हम कए बेर नहि गेल छियै। हाँ, ओते छै। हाँ। आ करियो की, हाँ। 300 रुपया तऽ लागतै टेम्पू भाड़ा। हाँ। 200 रुपया तू राखि लिअ पॉकेट खर्चा। तऽ ओ 200 रुपया हमर भऽ जेतै ना? अरे तोरे हेतै, वएह तऽ 500 रुपया देलियै हम तोरे दुआरे। तऽ ठीक छै, तऽ 300 हम उम्हर अखन गेल आ 200। हम एम्हरे से एम्हरे हम चलि जाइ छियै। ठीक है, ठीक। बाप रे बाप, एगो बड़का टेंशन हटल। कोन खान पीन केहन भेल? बड़ बढ़िया, बड़ बेस नीक लगल। बनलै है ना? दूर झूठे में अहाँ सब एते व्यवस्था कऽ लेलहुँ। कहलहुँ आइ भर रहू, साँझ में मीट मछली मंगा देब तऽ खा लेब। बुझा, अपना बुझा। के अपना सुति पर रहबे तही। हाँ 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 हाँ, हम अपना बाबुओ के नहीं कहि देलियै, माल जाल सब सब ओने जा छोड़ अरे के तऽ बाबू के कहि देबै ना। हम देखियौ ते हल्ला आदमी भेलियै, हमरा तऽ राघव भैया कहलकै से कनि एना एना बात कनि जा कनि हमरा सासु। हमर पाहुन दू बेर आयल छलखिन, हमरा बेटी के जे बिदागरी कऽ कऽ के लऽ गेलखिन तऽ रस्ते में गिरा दै छलखिन हँ नया गाड़ी से जे आबै बुझलियौ। छलखिन तऽ आँय। की करबै, नया गाड़ी खरीदबे करिके आना खरीद उएह के लए के देखा के चल आबै नहि है भैया के, कखनो असले का बेसी दिया जाए, कखनो कम दिया जाए, उएह में हुइस जाए। बुझियौ नहि चलाबे हेतै तऽ कनिये के गिरा दै है बेरी बेरी, ताहि दुआरे हमरा पाहुन पर विश्वास नहि छलक, तें हम कहलियै तेहला आदमी के भेजबै बिदागरी करै ला, टेम्पू से रिजर्व कऽ के अपना लऽ जेतै हमरा बेटी के। हाँ हाँ। के ताहि दुआरे नहि एलियै तऽ हमरा टेम्पू वाला के रिजर्व के नहि एलियै चौक पर से। हाँ। अहाँ लागल है रोड पर। अच्छा तऽ ठीक छै, हम कहलहुँ कि हम बेटी के बिदागरी अखन नहि करब। बुझियौ एना नहि करियौ। अरे भऽ गेलै, भोजन भात भऽ गेलै, आब हमहूँ निकलि जेबै। देखियौ पाहुन, अहाँ अयली है तऽ रहू आराम से, अपना 2 दिन के बाद जाय। नहि रहब। बुझियौ देखियौ। नहि रहबै तऽ केना होतै? जबरदस्ती नहि रोके के कोशिश करियौ भौजी, तैयारी होउ ना हौ। ये ओकर माय कह रहल है नहीं जाय देबै तऽ उ केना अपना मर्जी से चल जेतै? ओह, एना नहि करियौ, देखियौ हमरो माल जाल है ना। अरे माल जाल है तऽ घर पर लोक है कि नहीं? ए भौजी, दूर भाई, अहाँ की घोग ताने छी? कोनो भैंसुर लागब ये दियोरे लागब? से तऽ हमरा था है। था है तऽ अहाँ तैयार होउ ना, बैग सब लिअ ना जल्दी, तर हमरो भऽ गेलै खेनाइ। माय। की तोरा नहीं जाय के हो अखन? हिनका कहे से थोड़ी हम जाय देबै। बुझियौ। कथी बुझियौ? नहि जाय देबै तऽ फेर अरे हमरा कोनो घर दुआर के कमी है, रहे के सुते के कमी है? आँय, दू दू गो घर ढनढनायल पड़ल है, बुझियौ हमरा चौकी पर कोई नहीं सुतनार है, चौकी ओनाही ढनढनायल पड़ल है। ओ से बात छै। हाँ। राघव भैया के कनिया लेकिन जकास छै, मजा आबि जेतै एक राति रहि जेबै तऽ। भौजी, अहाँ की कहै लए चाहै छी? हम तऽ कहै छी रहि जाब ओतऽ ही, खाइ पियब तब जायब, रहू ताले 4 दिन। चलू, अहाँ कहि देलियै तऽ हम रहि जेबै, चलू हटाउ। आब हमर बेटी कहि देलक तऽ विश्वास अहाँ भेल कई ने? घरमे रहै छियै? हम एहि घर में रहै छियै, हमर बहिन एहि घर में रहै है आ माय बथानी पर सुती है। ओ my बथानी पर? हाँ। चलू कोई बात नहीं, हम इएह घरमे सुति रहबै। यौ पाहुन, एहि घर में हमर दाय सुतै है। ओ, की भऽ गेलै तऽ नहि, एहि घरमे तऽ इएह घरमे भौजी लग सुति रहबै। अच्छा बथानी चलू मे। कोनो बात नहीं, के सुति रहतै, कोई बात नहीं। माया आँय? केना सुति रहती हमरा लग? तऽ ओ की भऽ गेल? छठिया गेल छियै। छोटका देर लगथुन, गोठारी में सुता लिए। केहन बात करै छी ते घड़ी हमर तऽ मर्दबा काटिए देती हमरा। गई नहीं काटतो। नहीं नहीं, अहाँ घबराओ ना, नहीं काटते, हम छियै ना। हमरा ला नहीं सुतब, सुतक होतै चौकी बजा के सुतब। अच्छा ठीक है, चौकी पर। पाहुन आय। कुछ और लेब बस बस बस, भऽ गेलै भऽ गेलै। अहाँ तऽ थै थै कऽ देलियै यार।